मिठाई और किताब में कोनो मेल छै? मेल तऽ नहि छै, लेकिन भऽ नहि सकै छै। ई कोन नया पटल शुरू केलनि हन मुकुंद बाबू? की भेलै से? वएह बियाह में किताब पठबियौ, किताब के भार पठबियौ, किताब गिफ्ट दियौ, ई कोनो बात भेलै? बात तऽ कोनो बेजा नहि छै, भऽ सकै छै। हद करै छी काका, सब बात में होए कहि दै छियै। देखियौ, बात तऽ सबके मानऽ पड़तै, बात सबके राखऽ पड़तै। हरदम हँ नहि कहै छियै, कखनो कखनो नहियो कहै छियै हम। दूर, अहाँसँ तऽ पूछनाइए बेकार है, कोनो ठेकानो नहि। ई ठीक छै कि ओ ठीक छै से नहि, दुनू दिस के गप करै। नहि नहि, जकर बात नीक छै तकरा ताहिमे तऽ हँ कहऽ पड़तै, जकर खराब छै ताहिमे खराब कहऽ। रहऽ दियौ काका, हम अकच्छ भऽ गेलहुँ, माथा फूटि। की भेल यौ भूषण बाबू, बड्ड माथ ठोकि रहल छी? किछु नहि, किताब पर चर्चा चलि रहल छै, अहाँ की बुझबै किताब। ओ बड्ड नीक गप। अमेरिकामे देखलियै लोक किताब खूब पढ़ै छै, मोबाइल और कंप्यूटर के माध्यम से नहि, दोकान से खरीद कऽ। एह, अमेरिका में होइ छै? अहाँ किया नहि गेलियै? की होइ छै अमेरिका में? अहाँ गेल छी अमेरिका? अरे सी एन एन चैनल देखै छियै ने। ओ से बात। हमरा ई बुझबाक रहै जे बियाह में किताबक कोन मेल छै, कोन प्रयोजन छै? हम तऽ नहि सुनलियै कहियो ई गप। यौ, अमेरिका में एकटा चीज और देखलियै, किताब तऽ लोक पढ़िते यऽ, संगहि गिफ्ट देबाक प्रचलन सेहो बहुत छै। एहि बेर तऽ हद भऽ गेल, वोटिंग जे भेल यऽ ओहो मशीन के माध्यम से नहि, बैलेट पेपर के माध्यम से, चिट्ठी से वोट देल गेल यऽ। जय तेरे की अमेरिका, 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 अकच्छ भऽ गेलहुँ। जब पूछै छी हम जवाब दै छी इमली। देखियौ कक्का, सब बात पर भूषण बाबू किया पिटा रहल छथिन? हे, एना अहाँ भूषण बाबू नहि पिटबियौ, कनि हिनको बात अहाँ बुझियौ। अरे यदि अहाँके किताब हिनकर नहि लेबाक अछि, आ ई जे अमेरिका अमेरिका कहै छथिन से? आ हिनको जे छै यौ, अहूँ अपना पैरके जमीन पर राखू। जतऽ जाहिठाम बैसै छी खाली अमेरिका अमेरिका अमेरिका, जेना लगैए अमेरिकेके शरबत पीने छी अहाँ। हँ, आब हम बात बुझलियै। ई मुकुंद बाबू किताब लिखै छै। अच्छा। अपन किताब बेचै के चक्कर में कहै छथिन सब एक चंगेरा किताब पठाउ, एक चंगेरा किताब पठाउ। इहो बात भऽ सकै छै ने। अहाँ हिनकर किताब नहि लिअ, अहाँ हरिमोहन बाबू के किताब लिअ, नागार्जुन जी के किताब लिअ, आचार्य सोम जी की किताब लिअ। ई तऽ भऽ सकै छै कि ना? यौ सर, किताब तऽ हम अपन स्कूल में सिलेबस के नहि लेलहुँ, तऽ आब की लेब? सब क्लास में हम किताब टिपे के पढ़ै छलहुँ। सुनने छलहुँ, सुनने छलहुँ, और दू चारि आदमी मुँह से सुनने छलहुँ अहाँके बारे में। अयो, किताब में टके कते खरीद हमरा के बुड़बक बनाओ, कते टका टका खर्च होइ छै ने। अयो, हमरा तऽ ई किताबक जे दाम लगै छै 1500 2000 टाका, ओते तऽ अहाँ नोत पिहानी में खर्च करै छी। ओही टाका के किताब खरीद के गिफ्ट कऽ दियौ। बात अहाँ सही कहै छियै। 1500 से 2000 टाका तऽ मुकुंद भूषण बाबू जे छै अथिन, ओ पार्टी में उड़ा दै छथिन। हैं? ई सब तऽ हमरे पकड़ि रहल यौ। हमरा घर पर काज अइ आ हम जाइ छी आब। एक चंगरा किताब की हेतै? नहि, एक चंगरा किताब गिफ्ट दियौ।